चल इहो गाँवके सब खंग चले पाँचो दस दै लए नहि चाहै छै नहि आय। ठीके कहै छियै। ए चलू छोड़ि दै छियै गाँवके, चलू कनि दया दरेक वाला गाँव देखबै, पाइ कौड़ी वाला ओन्हिए मांगऽ पड़तै, ई सब नहि दै वाला यऽ। हँ, हमरा बड़ी कुछके भूख लागि गेल। भूख लागि गेलै गौ तऽ चलू ने, पाइ झरल है ने तऽ होटलेमे कतहु नाश्ता पानी कऽ लै छियै। पाइ तऽ लऽ लेलको तऽ कतऽसँ पाइ झरल? अरे है, अहाँ चिन्ता नहि करू ने, लऽ लेलकै ओ सार तऽ की भेलै, चलू ने 1-2 घंटामे तऽ झहरे जेतै ने। हँ, पहिला चलू अपना दुनू कोइ खा लै छी। कथी खेबै कहू तऽ? चलू ने कुछो खाइए लेबै। अरे की बात करै छी अहाँ, कुछो खा लेबै कैला? ए सब ऋणे लऽ कऽ खेबै तऽ खीर खेबै ने, आ जहिया ते ऋण छै एक बेर हाथ नहि कीन भीख मांग जी तऽ की भेलै, मस्त से पेट भरि के खेबै। की खेबै अहाँ बाजू? दालि भात तरकारी अचार पापड़ तिलौरी ये खेबै या कि मांस खेबै कहू? दालि भात चलू खा लेब। ना, दालि भात में मजा नहीं एतै, कि फेर मांगहू पड़तै गाबहू पड़तै ने। चलू ने माछे मांस खाइ छै हेतै ने? चलू। चलू। आइए कतऽ छी? आब ने खाना बनि गेलै, नहि खाइ होइया? नी छी तऽ। एनी आब ने तऽ एते काल सहला कर छै तऽ नहि सुनै छियै? सुनै छलै, कहू ने कथी कहै छियै? खाना बनि गेल, खेबी ने? खाना बनि गेलै? हम कभी से इंतजार करै छलै, बड़ी जोर से छलै भूख लागल, लगा दू हला। ए, ओकरा हला करियै? अच्छा ठीक है, टेंशन नहीं लू, हम हला करै छियै। कतऽ गेलियै? नहि सुनै छियै? आब ने दीदी, कैला तऽ हल्ला करै छी अहाँ सब? कहलियै खाना नहि खायब? हाँ खेबे नहि तऽ। हाँ तऽ बैठू ना, खा लू। हाँ दीदी, हम खाना बना देलियै। अच्छा हम आबै छी गोर हाथ धो कऽ तऽ। अच्छा। चल चला दू। हाँ नहि, अपना चला लेबै। तो भैया के बजी यह नौकर नहीं बन जो। उहे तऽ कहने कनि छियै। हाँ तऽ कनि ई लिमिट दुआरे कर छी बुझली, एना बड हम ओकर काम धंधा कऽ दितियै। हमर सोना नहीं, हमर बात तऽ तू तऽ बहुते बुझि गेली, हम बैठी छी। अच्छा रुकू ने, अभी कारने नहि छी बुझली, ओहि टाइम लगतै यहाँ काढ़े में तऽ दै छी नहि। अच्छा ताले बैठबो नहीं करू तऽ। बैठ रहू ने तऽ। होतै। सार बड़ी जोर से हो याव कने आयल छी ना हाथ गोर धो के। अबै छी गलत चिचिया छी तो। दादी काटी दादी बस बस। सुनू ना, कथी कहै छी हम? कथी? अहूँ हम खा दो भाई, वो पूछा वाला बात है, खाओ। खाइ? हाँ भेलै। हाँ ये सुनू ना, खाना खइयो ना, केहन लगे? दू रंग के तरकारी छै बनेने। खाना देखऽ में तऽ बड़ बढ़िया हब, आ एकरा सुगंध से हमरा बुझाय कि खाना बड़ी टेस्टी होते। आका खइयो ना तऽ। आ खाइ छियै। हाय रुक, हे मर्दाबा, तू बुझै छी कथी? तू एनो करनी के साथ में खेलिए कहना, आब जवाब दे ना हमरा। की भऽ गेलै तऽ? कथी की भऽ गेलै? कथी बजल छलही तू? अच्छा ठीक है, आय अहाँ खाओ। ठीक है, धोले ने आलू। ये हमरा संगे खा बुझलिए, अहाँ के नटंकी बड़ देख लेली हम। तू सोच के ना लड़ी कि तोरा जोरे खा लेता, नौकरनी छनाय त अपना औकात में रह बुझले। सुना, ओते टेंशन नहीं लू ना, बुझ गेलै नहीं छलै बुझना। कोढ़ीबा के छो हमरा जोरे खा लेते ना सुनाई हम। तोरा कहने छियौ ने कि कनि दिन मैनेज कर, तऽ बात नहीं बुझै छ। खाला खाना खाला खाइ है, खाइ खाउ भेलै आब, आब ठीक है ना? जेना तोहर मन नहीं मान हमर दवा हमरा जोरे खाइ लनी है। केहन बात करै छियै? कते मन मानने हमरा तऽ अहाँ जोरे खाइ छी तऽ हँसियो लगी हब। हँसी लगी? हाँ, खाइ छी, खाउ ना। हाँ खाइ छी, केला तऽ हँसै छी तऽ? हँसाइ हब अपने मने। ये हँसाइ। खाउ ना हो आँय। नौकरनी के यो केला कहै आइ छै? आइ आइ नौकरनी को खो ना। खाइ छी। खाइ है, खाइ है। हाँ खाइ। मिस्टेक से अहाँ के मतलब कहते कहते ओकरो पर लबत पिछल जाय है। पिछल जाइ ना। हाँ। सब दिन किनके दिन के बात हम हमर घर वाला कहियो ने तोहर बात मानल तऽ मानै छी, एना तोहर बात कथी, तोहर बोली हम सहबला नहि छी। हारले कथी करू गई नौकरनी? नहीं सुना महारानी? कथी कहै छियै? छिपा में का भात से ठली भात ला जल्दी से। आब हम नहि खायब, अहाँ खबै। दै छियै। हमरा पेट भरि गेल बुझाइया। इतने भात में पेट भरि गेलो तोहर? हाँ, खैने चली नाश्ता चौक पर। नहीं कोनो बात। आ कले छोड़ि दियौ, नहि लेबै तैयो चलतै। हम खेबै। ए, ए, खतै, आनि दियौ, आनि दियौ। हाँ आनै छी, जल्दी लगा। अच्छा बढ़िया भरि पेट खेलिए ने? हाँ हम बहुते खैलिए। ए हम तो देलू चाट के पूरा। हाँ तो देखलिए नहीं से अहाँ कते खैलिए से। क्या 3% लेने होबे ना? हाँ ओइसे ज्यादा ले ले बुझा। चश्मा कतऽ रहि गेलै? या या हाँ, या है। लगा लू ना, कथी आन्हर नहीं है। कोन सार कथी कहते अपना गाम पर नहीं जेबै, नियम में निकलि जेबै, बुझलियै ने? एगो बात है, कथी? खाना तऽ बड़ बढ़िआँ छल। हाँ खेलू तऽ एकदम मस्त छै। आ ओ भात जे परसै छल उसार मोटका, तकरा देख तऽ हमरा खून खौलै छल। कैला ये उसार भात परसै छलै आ प्लेट के नहि अहाँके देखै छलै, तक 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 मन होइ छल जे प्लेट उठा कऽ मारी, लेकिन होटलमे रहियै आब ताहि दुआरे हमरा बड़ पिक लागै छल। देखे लेल कि तऽ कथी भऽ गेलै? देखते कैला अहाँके देखै छल तऽ हमरा तऽ करेजा फाटै छल। अब की करू, मन के हम मसैर के रहि गेली। आइए देखी छलते कि मतलब हम सुंदर छी ने? तऽ सुंदर छी तऽ हमरा लागी कि शायद दोसर के लागी? आँय? तऽ हम कहाँ कहै छी से दोसर के लागी छी सुंदर, अहीं के लागी तऽ सुंदर छी। तऽ हमर लागी छियै तऽ दोसरा आदमी देखते ही बात हमरा कतई पसंद नहीं छै। ओ सार के जहिया मारी, अहाँ जे दिन नहीं रहबै ने, असगरे हम जेबै आ कोनो बहानामे कहबै भातमे सार चलू माछी पड़ि गेल, उहे लऽ कऽ विवाद कऽ लेबै आ पीट देबै हम सार। बेसी हीरो नहीं बनू से कहि दै छी, भिखारी छी ने तऽ भिखारिये लेखा रहू। भिखारी थोड़ी छियै, ओ तऽ किछु दिनके लागी छियै ने। पाइ छै तऽ ओकरा हम पाइ तीरै छी तऽ भिखारी नहि सिखारी, ओ सारके जे कहबै सेहे करऽ पड़तै। हाँ चलू। आ सुनू ने, आब अपना सब ओहि टोला चलू, धार के ओहि पार चलै छियै आ साथक वही मंगबै आ फेर सार के घूमि के वही होटल पर जेबै। नहीं वही नहीं आबू, सार गड़बड़ आदमी है, गलत है। ओतऽ ही जायब वही होटल में। वो तऽ ही कैले जायब, सार के नजर है गलत, अहाँ पर नजर राखै नहि छलै। अहाँके अहूँके अहूँके मन लगै छल ओतऽ? हमरा कैला ओकरा पर मन जायत? आँय केहन बात बजी देखी ना। तब कैला अहाँ कहै छियै ओकरे में जेबै? रे पाइ तिरबै तऽ हम कतहु जेबै ने। हाँ तऽ ओकरा में के खाना नीक रही ताहि दुआरे कहलियै। ओकरो से बड़ नीक रहै छै दोसर, 2 रुपया महगे लेतै ने सार, 2 गो गीत बेसी आबि के मांगि लाब, लेकिन दोसर में जेबै, सार लग नहि जेबै, ओकर जहिया जेबै हम अकेले जेबै, एते बात दिमागमे राखि लियौ। हाँ बुझलियै कि नहि? सुनू ने, चलू ने अपना सब कोनो गाछ तरमे बैठ के आराम करै छी। चलू ने कनी देर बैठ रहबा तब भीख मांगे लागब। ओना में देखै छी केओ केओ दैत रही आ केओ केओ नहि दैत रही, ताहि लागी। होतै, चलू। आ सुनू ने, कहलियै ओहि जाके बैठबै, हुनका देर हमरा टांग दबा देबा तब हम उठबै। दीदी, दीदी। नहीं बोलो थरिया धोल गाय। हाँ भाई धोइ के राखि देलियै, गर्मी लागि गेल। हाँ भाई कोन कथी कहै छै? गे दीदी, हमरा जे बहुते दिन भऽ गेल बुझली ने, हमरा मन करू घरे जायके आब। ए घरे? हाँ से तऽ बेसी दिन भऽ गेलो एला। हाँ चलि जेती तऽ नीके होइतियै। हाँ रे भाई तोरा हम कते दिन रोकबो, हमरा तऽ लिखले है अकेले रहे के। एकटा ओकरा कुदकी संग घूमे है, ओकरा संग मस्त है, आ तोरे रोकि कऽ हम की करबो, चलि जो। कहै छी जाहो ला आ उदासो होइ छी। रे भाई एते दिनसँ तू छला तऽ हमरा नहि बुझाइ जे हम अकेले छी कहिके, लेकिन आब जे तू चलि जेबा तऽ हमरा एको रत्ती नहि नीक लगतै। हम तऽ तोरा से पूछै छी कि जइयो कि नहि जइयो, तू उदास कथी ला होइ छी? भाई तोरा हम कते दिन रोकियो, तोरा जाइके मन हो तऽ चलि जो, हमर मन तऽ नहि है तू जो कहिके। एते टाको घर दुआर अकेले केना रहू, एकटा बच्चो रहे तऽ मन भुलायल रहे। गे ले ले, हम नहीं जेबो बुझली ने, आब जहिया जेबो तहिया ओकरा सुधारि के जेबो बुझली, तू कान नहीं। भाई काम हो तो 2 दिन ले चल जो ना, फिर चल आबी। ठीके है, देखी जाय ला तो जेबो हम, 1 से 2 दिन के लागी जेबो, अखन तक फोन नहीं आयल बुझली ने, जिया फोन एते तिया जेबो, आ तू कान नहीं झूठो के कनी छै। ए काम के लागी फोन तू तो जेबी ना। हाँ ठीक बड़ नेपी छै तू, जो चुपचाप उठ के जो खो जो। आब अखनी हमरा नहीं खिएतै, तू ई बात एना बाजि देले हमर मन उदास भऽ गेल, गंदेर में खैब। गई हम तोरा ओने मजाक कैलियो, हम एको घंटा के लागी नहीं जेबै, चुपचाप जो उठ के खाना खा ले जो। तोरा ओने हम जाँचै छलियो। नहीं जेबी? नहीं जेबै गई। नहीं जो भाई जाइ छी हम खा लियै। जो जो कहलियै ओकरा तऽ बेसी टेंशन भऽ गेलै, आ घरके स्थितियो अखन तक अकेले छोड़ि कऽ जायवला नहि। बाप रे बाप, सब दिन के जब मुँह जे देखैत रहै छी तऽ हमरा माथा खराब भऽ जाइत रहै। करू तऽ कथी करू, हमर साँइ कहैत रहै ने कि हिनका मुँह दबा के रह, ताहि दुआरे एना बुझाइत रहै हमरा ने मरते ठुनकासँ ने मुँह फोड़ि दैतियै। आ सब दिन के ने काम जे कऽ दै छियै तऽ मोन हमर चहरि गेल। रुक के दिन सबर कर, देखबी पूरा अंगना में जे घिसियलू ने तऽ हमरो नाम नहीं। कतऽ चलि गेल है, गंगा का पानी नहीं भरि देती। ए तऽ सब दिन नहाय छै, रुक तू। लगला सौ दिन खींच जा सौ दिन घाड़ी नौकरनी खींच कपड़ा कैला आय एकटा बात याद हो ना, तू नौकरनी छी हम तोहर मुलकाइन, बुझली? कथी कथी बजली? नौकरनी छी हम, बर्दाश्त तोर बोली कर छी बुझली, सिक्का पाने तोहर ओहने नहीं आयल छी हम, बियाह क के आयल छी बुझली। ए सौतीन तो तू हमरा जरा मुंह लगबै छी, तू का कथी खिचबी? नहीं खिचबे त नहीं खिचबे, कथी करबी? आय कथी करबे से खाना तू हमरा धक्का मारबी? औकात में रह बुझले, कथी? तो नौकरनी जेहन रह। हाथ हम तोड़ देबो कह दै छी, औकात में रही छब। हमरा लग ओते नहीं बुद्धि हो बुझले, अभी ते चाप ने तो तोरा ठोर पकड़ के निकाल देबो बहरा हम। हमरा? हां तोरा। अभी बनतरवाल के नीचे ने छ बुझली, हम अपन असली रूप में आबो ना पूरे जवानी ढाई देबो बुझली। हमर जवानी बाद में ढाई, पहिने हमर कपड़ा धो बुझल, ते गाल नहीं बजो से कपड़ा ये कपड़ा धो दिया ठीक तो सब छोड़ दे छु हमरा पीछे लगो चौची हमरा जो नहीं सुन के तो खैन देबो कोठी बा तोरा करनी साथे होयो। रुक न कथि ओकरा करनी से होई, तोरा करनी से हटू त का ये लत में खैन दे छियो समझा सब दिन के। देखी केना फोन को समझा ले से कह दुनु केना छोड़बो। शांत न बनतारा वाली कैला ओना तू करै छै, ओकरा समझा दियो बुझलियै। समझ जते नहीं लंटे मैं समझेबी तू, हम जा छु पुलिस लने, हम जा छु अभी कभी हम जा छु जो कभी त निकले हम घर में। हमरा त बुझाय के पुलिस में जोरे टाका फिट भेल ते द्वारे खाली पुलिस में के नाम लै छै। हां होय टाका फिट और कोनो मतलब तोरा जे कर रखो से क के देखो हमरा तू। अब एक के चमेट सॉरी यार, सॉरी सॉरी केला ओकरा दुला कर छियै? हां केला कर छियै? दुलार करे छै भाई, दुनु के त समझाइते छी नै। ओ हमरा के कपड़ा खिचलक त ओकर नौकरनी छी। हां हां तोहर मन करी कि रात में अलगे अलगे रही? नहीं साथे साथे। हाँ त कपड़ा खींच दे। कथी कपड़ा खींच दे ना? सॉरी मां, हाय सॉरी कही, सॉरी कही ना जल्दी से ना। हां दीदी हमरा से गलती भ गेल की, हमरा माफ कर दो छोट बहिन समझ के हम खींच दे छी। तोरा से गलती भ गेल केना हमरा चेर बेर के तू हमरा धकेल दे लग। लू दीदी हमरा मार लू त तोरा जे मारा चाहती हो तभी ते पीस देती हूं बुझली। हाय हाय केहन बात करै छी अहाँ, हटलेटा वाली ओहन है केकरो पर नहीं हाथ छोड़ी नहीं। हम ये कर चल चलू कहै छी ओते अहाँ नहीं पिताउ त ओका नीक से समझो, जे कहै छु से करतौ। हां करतै दीदी। आब वन शिकायत नहीं आयत, हम खींच देबे कपड़ा के। हां आब वन शिकायत नहीं बड़े जो ना हंस रखी त लेट हो जाय फन उहो नहीं हेतै, नहेबे नहीं। हां नहेबे नहीं त। अच्छा चलू कैसे जल्दी खींच रहा। अच्छा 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 पंखा में चलू, पंखा में चलू त पंखा में चलू। तो तीन नहीं तोन हमरा बुझाय सारे के चीर पथिर क देती हम, हारले हमरा खींच पड़ी हब। जतबी से हमर साई कहियो नहीं ततबी से रुक कथी हमरा नौकरनी बना के बना ले। दीपक देखो ना यार, आई कल दीदी के हम घर जब तो दीदी कान्ही लगले, हमरा बड़ टेंशन है। तो तू घरे जाए वाला बात किया करे छ? साफ तू करे छ कथी कि घर लभर तभर इंतजार करे छ? निकम्मा आदमी तू घरू जाकर कथी करबा? आय ए सार तोरा लग तो हम निकम्मा छी सार, पढ़ाई हम प्लस काम करै छी, लेकिन तोरा और जगह हम सबके नहीं कोने पर जगह काम करै छी बुझलो। आ केना केना के टाइम मैनेज करने छै से हम जानै छी। आ हां तू पढ़बो करै छ आ कामो करै छ तो तोरा की बुझाय छ? अब सर काम करै छ कि काम धंधा करै छ? कथी कत कत तोर तोर नहि तऽ पढ़ैत पढ़ैत पार्ट टाइम में ओहो काम सब कते कते करैत रहै, ताहि दुआरे कहि देलियै गा। हमरा ई लगे कि तू करने हो फिक्स ते दूर याद दूर रख। जाने जाने बजा। देख, छुट्टी छौ ने अभी, तऽ रह कनि दिन पहिले। ओना छोड़ि देबह तऽ तोहर दीदी तऽ बिन साइएके केना रहतै? कमसँ कम एकटा साइ छोड़ने तऽ एकटा तऽ छह ने। ए सार, तू वाला बात छोड़। तू तो कहै छी हम बोलू दिमाग लगबै छी, हमर जीजा दिया ओहि कूद के दिया बोलू हटेबे। कथी बोलू तोहर दिमाग के तो आ तोहर प्लान गेल फोकटिया प्लान। ओ सारी कुदकी अखनी तक तऽ एकरा जरे कुदकते है। हम तऽ कहै छी सार कुदकते कुदकते कहिया दौड़ऽ लागे, लेकिन ई दौड़बे नहि करै है के। रे सार, दिमाग तू तऽ लगबै छह ने, तऽ कतऽसँ कुदकी दौड़तै? तू सचमे कहै छौ, देख, एकटा चीज कह, तू जते चोटी चोटी दिमाग लगेने छौ, सब चोटी तोहर दिमागके मतलब जे प्लान छौ ने, ओ फेल भऽ गेल छौ। हमरा समझमे ने कोन कोन दिमाग लगै छौ। अस्थिर रहना, अस्थिर रहना। आजकल हम बहुते फिल्म सब देखै छी। दृश्यम फिल्म हम सार दृश्यम 1 आ 2 दर्जनों बेर देख लेलियै, बुझलह? CID के एपिसोड सब देखै छी, आइडिया कोनो आबे कहि कऽ, लेकिन आइडिया नहि आबि रहल है कि ओहिमे टेंशनमे रहै छी हम। वाह, ओहि फिल्म देख कऽ कुछो नहि बिगड़त ओकरा। चल, दुनू के प्लान बनै छै निमन एकटा निचोड़ निचोड़ वाला। पता छौ, हमर दीदी के दर्द हमरा देखल नहि चाहिए। एना करऽ ने, एना करऽ ने राकेश। ई जे चलै ने तऽ दिमागके कनि घोड़ा बेसी दौड़े। हम बुझि गेल तोहर तोहर प्लान से पियके हमरा बसके बात नहीं। नहि नहि, तऽ साँझमे खाली तू साथ दऽ दिहऽ आ तू हमरा लग खाली ई बात छेड़ दिहऽ। आ सार, फेर देखी, ओहि भुल्ला जी का, हमर जीजा जी का तू दरपिया दिमाग नहीं लगा। नहि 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 नहि, दारू पियल में तऽ पूरा सातिर दिमाग चले हमर, सातिर, बुझलह? खाली तू बात उठा दिया, तू नहि रहिया पीने। एना तू जे रहबह पीने तऽ फेरो हम कथी कहने रहबह से हम बिसरि जाइ छी। दारू पीला नशा टूटे तऽ तू याद रखने रहिया ओ बात। बरू नहि होता तऽ डॉट पेन लऽ लिहा, बुझलह? लिख लिया हमर बात। अच्छा अच्छा, ठीक है, चलो। दारू दारू पीबो नहीं तो। हाँ। अगर जब प्लान नहीं बनलो सार, तो ठीक नहीं होतो। अखनी हम जाइ छियै नहाय सोनाय लए, साँझमे चलब। ओके, ठीक है। कहतै तऽ तू नहि नहेबह सोनेबह? जाइ छी हम नहाय। हँ, तऽ जा, फ्रेश भऽ जा आ अथी डॉट पेन लैए लिहा। ठीक है। पता नहीं कथी होते एकर प्लान कहिया काम करते।